जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके देखबै छी मिथिलामे पितर पक्ष चलै छै। तऽ पितर पक्षमे जे पितृके तीर्थ अबै छै तऽ ओहि दिन अहाँके अन्नदान महादान आओर ब्राह्मण भोजन जे होइ छै हर पितरके, जहिया किनको मायके तऽ पितराइन खाइ छै, महिला खाइ छथिन, परगोत्री होइ छै। आइ देखियौ गंगा भैया आयल छथि, बाबाके तीज छलै। आओर मिथिलामे जँ अहाँ कोनो भी ई देखियौ भोजनके एहिमे तरुआ सब छै, मिथिलाके पहचान छी तरुआ। भैया की सब अछि? भात दालि तिलकोर आलू, आलूके की कहै छै जे चटनी, अचार, मिरचाइ, पापड़, तिलकोर, परोड़के तरुआ, बैगनके तरुआ, चरौरी, सब किछु छै, आलू कोबीके सब्जी, सब किछु, दही चीनी। आओर शुद्धिकरण लेल दही होइ छै, अनिवार्य छै। सब दहियो किछु छै। छनि। हमरा सबके मिथिलाके नियम छै। लेकिन मिथिलाके पहचान छै तरुआ, ओहिमे तिलकोर मेन छै। तिलकोर तऽ कहाँ अछि तिलकोर? कनि देखबियौ ने भैया यौ। तिलकोर हैया नहि अइ। हँ, तिलकोरके तरुआ भैया। तिलकोरक तरुआके तऽ जोड़े नहि छै। मिथिलाके पहचान छै तिलकोरके तरुआ। बस, मेन छै वएह। आओर दालि भात, ओलक चटनी। ओल हमेशा, बिना ओलके शुद्धिकरण नहि होइ छै। बिना ओलसँ सम्भवे नहि छै कोनो काजमे। हरेक काजमे ओल चाहबे करी। आ देखियौ भैया कहै छथि, एखन तऽ ई ब्राह्मण बाबू बनि कऽ आयल छथि, आलू कोबी खाइ छथि। भैया, नीक अछि बनल? एक नम्बर रे, हमर सब सामान फिट, तरुआसँ लऽ कऽ तरकारीसँ लऽ कऽ सब किछु तऽ। हमर देखाबऽके उद्देश्य अछि कि पितृकर्म जरूर करी। बिना पितृकर्म किनको भी कोनो जाति पाति कोनो होइ, कोनो जाति पाति होइ, ई जरूरी छै। हमर सबके सब दिना बाबा बाप पितृ करैत एला। हमसब जाबे जीबै छी, हमहूँ सब, हमसब अपना बालो बच्चाके कहबनि जे बौआ, ई काज जरूरी छै, धर्म केनाइ, एहिसँ सब किछु होइ छै। पितृकर्म जरूर होबाक चाही, इएह दिखाबऽके उद्देश्य अछि। हमर उद्देश्य नहि अछि खाना दिखाबऽके, हमर उद्देश्य अछि पितृकर्म जरूर करी, पितर कर्म जरूर करी। जय मिथिला।